नमस्कार दर्शक वृंद, अखन अहाँ सब देख रहल छै जे ई दृश्य कते नीक लागि रहल छै। देख सकै छियै जे ई राजदेवी स्कूल के फील्ड छै। राजदेवी स्कूल के फील्ड स्कूलो देख सकै छियै। राजदेवी स्कूलो अखन देखलियै तऽ एहिठामसँ अहाँके रुकि कऽ देखा रहल छी जे ई राजदेवी स्कूल पर जे बिल्डिंग अखन देखलियै कोन बिल्डिंग छी, तऽ अपने सब देख सकै छियै। अखन ओतऽ राजदेवी स्कूल छै, ई वाल लए कऽ घेरल छै से फील्ड छै। आओर कनिएके जे बिल्डिंग देख रहल छै एहिठामसँ कनि दूरमे, ई बिल्डिंग जे छै राजविराज पॉलिटेक्निक छै। जहलहीसँ अगाड़ी राजदेवी चौकसँ पछाड़ी जे छै राजदेवी स्कूल, ओहि फील्ड पर जेना जा सकै छियै। आओर राजदेवी मन्दिरके कनि उत्तर भर जेना जाकऽ रास्ता छै, ई राजविराज पॉलिटेक्निक जायवला रास्ता। एहिमे अमीन ओवरसियर जियोमेट्रिक पढ़ाइ होइ छै। तऽ देख सकै छियै अपने सब ई राजदेवी स्कूल आओर बगलमे ई कनली जकरा कहै छियै ने, कनली छै। कोसी पम्प चंद्र नहर सिंचाई व्यवस्थापन कार्यालय राजविराज सप्तरी देख सकै छियै बोर्डमे। तऽ आओर जे छै एहिठामके रोडमे तऽ कोनो कमी नहि छै, आ रोड बहुत नीक छै, कोनो कमी कमजोरी नहि छै, से देख सकै छियै। एहिठामसँ पछाड़ियोमे तऽ देख सकै छियै। तऽ अखन हम चलि आयल छियै, देख सकै छियै अपने सब राजदेवी स्कूलके गेट छै। ई राजदेवी स्कूलके गेट छै, देख सकै छियै अपने सब राजदेवी स्कूल गेट। आओर खजूरके गाछ लगेने छै। तऽ एतऽसँ जे फेरसँ देख सकै छियै एकटा बाइक आबि रहल छै, आ बाइक लऽ जे ई रास्ता एहि टोलमे जायवला छै। आओर राजदेवी बस पार्क जे छै राजदेवी चौकमे, ओहो नजदीके आबि गेल छी, लगिचाइए गेल छी। तऽ एतऽसँ कनि कनिके देख सकैत हेबै जे राजदेवी चौकके बस पार्क आओर ई बिल्डिंग सब देख सकै छी जे केहन नजारा छै एहिठामके, केहन नजारा छै। एहिठामसँ देख सकै छी। एहिसँ पहिनुकबा वीडियोमे राजदेवी बस पार्क तऽ देखेने छलहुँ। अखन जे छै पूरा क्लियरे, पूरा क्लियर तऽ बस पार्क नहिए भेल छै अखन, आओर कनि बाँकी छै। तऽ क्लियर भेलाके बादमे देखायब।